ए के छ के छ? हाय तू नहीं बुझे छी, हम छियो फटलाहा बाबा। फटलाहा बाबा? हाँ, हम छियो फटलाहा बाबा। की दिक्कत होते कह, केना रहे छै समाज में? सब ठीक ठाक छौ? सब ठीक ठाक रहे, लेकिन बहुते दिक्कत भऽ गेलै एहि बीच में। हमरा लगैया कि एहि टोल में चरित्र चिड़िया के बड़का बखान लगै छौ। कुछो शांत नहीं लगै छौ, भोर बिहान लगै छौ, राति अन्हार लगै छौ। सब? नीमन लोग के तड़पाबै छी आ झूठ कहि जग पतियाबै छी। सबके कुछ ने कुछ होइते रहे है। चाइल के सुधारबी नहीं नारी त मर्दावा कीने में नहीं सकते सारी, आ ई रह जेतो जन्म जन्म के बीमारी रे। और कुछो तकलीफ हो त कह। तकलीफ तऽ बहुते। त सुना, हमरा जखन जे दुख में बजेबे हम एबो दौड़ल दौड़ल। हमर कहल नहीं करबे, अपना मर्द के नहीं चिन्हबे, पराया मर्द से नाता जोड़बे त यह गति दिन पर दिन बढ़ते जेतौ और समाज में मुड़ी खसेबे कथी शान देखबै छी। आइ ने काल्हि पछतावा हेबे करतौ। हम छियौ फटलाहा बाबा। की भऽ गेलै? यौ, ई गेल छलै आम तोड़ै ले। कखन? 12 बजे राति में, निसभाग राति में गेल छलै। 12 बजे राति में जे गेलै तऽ इएह सब हेतै ने। हैया देखै छियै, बाबा के अबै है भगत तऽ देखै छियै। देखियौ कनी जल्दी। सामने में लावा न हो। सामने में आवा कनी एतऽ। हाँ, लकबा उठा ले रहा, लू लुहरा ले रहा नहीं तो हाँ लुहरा ले रहा। कुहरै छ अभी, कुहरै तोरा जाय ला छलै। हे, फटला बाबा। राति में है। एहि बच्चा के देखियौ की भऽ गेलै। गलती करऽ नहि चाहै छलै, लेकिन गलती कऽ लेलकै, तऽ ओकरा निराकार कऽ दियौ। है, चौपाड़ पर साइड में खड़ा कर एकरा। डाइन जोगिन वाला लक्षण छौ। एहि जाओ, एहि जाओ, बैसू बैसू। है, जे कहै बैसू, छियौ से सत सत बाजी है। देखियौ फटलाहा बाबा जे कहैया से करबै। हाय, कोन गाछ पर चढ़ल रही? बिचला गाछ पर, कतिया गाछ पर, लरुबा गाछ पर कि बमोई गाछ पर कि मालदा पर रे? लड़ुबा बोलते हैं यार। लरुबा पर तऽ लकबा रहबे करै छै। खाय, हम जे कहबौ से करबे हे? करबै बाबा। करबै? हाँ बाबा, करबै। कही, एक साथ। एक साथ। दू साथ। दू साथ। बारहमा बीस उनसठ। बारह बीस उनसठ। जे ने तोहर कहर करे, जो तोहर देन कहारा, से तारी पिया। तारी पिया। चल ठीक है। है की कह? ई 12 बजे राति में गेल छलो लरुबा गाछ पर। एकरा जे है से बढ़िया जकाँ झाड़ऽ पड़तौ। एकरा जे हो से सुकनी देवी, बसमतिया देवी, कलकतिया देवी, तीनू आक्रमण कर। एकरा हड्डी में बहुते मांस हो, देखै छी। तऽ की करऽ पड़तै? केना उतरतै? एकरा जे है से 11 रुपया दक्षिणा लगतौ आ हबक्का मारऽ पड़तौ पर चौपाड़ पर। ठीक है। है, झूमर दह। पूछी मन केहन लगे हल्का लगे है केहन मन होइया कनी हल्का भेलै यऽ ठीक भेल ने हाँ हाँ ए, उठा के टहला उठा के टहलबै छै हाथ पैर देखियौ तऽ हाथ पैर सोझ भेलै कि ओनाहिते पांचो अंगुरी देखा एना कऽ के मुट्ठी देखियौ बांध एक फाट देखी अजमा के चला के देखी हाँ ठीक है देखलियै भक्ता के पावर टन टन ए 11 रुपया के देते 11 हमारे रुपया से दै बात छै भुखले रहता है नहीं नहीं देखी आ मौगी दिया कहे छले पूछी क्या साल भ गेलो बाबा एक डेढ़ साल भऽ गेल अभी तक कोनो सुनवाइए नहीं की करा हमर पंचायत बड़ नीक है दूओ साल बाद चलि तो राखि लेते लोग टेंशन नहीं ले सेवक हाँ कह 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 हे हम छियो आब चितलाहा गोसाई चितलाहा बाबा चलि गेलो हे की हो माल बकरी माल मवेशी सांप कीड़ा सबके हम हटबै छियो पीड़ा क की तकलीफ छौ हे एगो बकरी के बड़ तकलीफ है बकरी के तकलीफ छौ की तकलीफ छौ बजबे तखन ने बुझबै ओ बाबा 4 दिन से लोग कुछ नहीं खाए की भऽ गेलै से जान गेले की भऽ गेलै कुछ खेबे नहीं करे खाए हे ला बकरी के आँखि लगै छौ बकरी के जे गीत हरनी गिरहतनी छौ से एकरा लगै छौ धेले पेना मारने छौ हे बकरी के भोजपुरी गाना में महाराज सुनबा पड़तौ ए बकरी के पकड़ के ला हम एक मंत्र मारबो बकरी फुर सिंह ठीक भ जेतौ ला बकरी दा हाय आ निके निके खसी भी आई रे तू करिकवा बकरी I love you आ निके निके खसी भी आई रे तू करिकवा बकरी I love you ठीक भेलै देखी तऽ एक बेर खाए ला दे कुछ खाइ ला तऽ ई तऽ देखी तऽ खाइ ये ई दी गला से पत्ता दी देखी तऽ के चेक कर हम बड़ जगता जोर छे रे ताहि दुआरे हमर लोग सब कहल के बहुते आदमी सब फटला बाबा बड़ जगता जोरे हाँ तार लोले खाए में हो, शांत देखो। रहे ठीक भऽ गेलै बकरी जगह खाए हाँ आब खेतो जो नहीं कोनो आ दक्षिणा में लगतो कते रुपया दक्षिणा में की लगतै तरकारी सावा मन भात आधा किलो ठीक छै ठीक काल्हि है। 11 बजे चौपाड़ पर दऽ जे दालि नहि अपना बाबू के संग कर लीहे ठीक है जो बकरी लग हाँ एगो और खबर सुनाओ हाय, जोर से कहा जोर से कनी आवाज बढ़ेबो आवाज जोर से। कनी आवाज दो आवाज हाय, सेवक हाँ फाटल बाबा हाय हम छियौ गुदरी बाबा गुदरी बाबा पहिले छलो फाटल बाबा फेर एलो चिथरा बाबा आब छियौ हम गुदरी दाई गुदरी दाइ हाँ हे हमरा तऽ सब दिन भूख लागल रहै छौ हमरा पूजा में कथी देला जल्दी बता पूजा में तऽ गुदरी दाइ हमरा मिरचाइ औंठा दुखाया हो औठा तोरा लगे है बाप मरल हो कहिया माघ में कौन महीना में मरल हो? हैं कौन महीना में ई अगहन में अगहन में हाँ 8 दिन तोरा हाँ कनिया के हाँ 8 9 धो के पिया पड़ता, ठीक भ जता। गुजरी बाबा जो है ने? हाँ एकदम धनमंत्री कन्या है तोहर। नहीं तो हम दांत त चानियों से चमक हो, हो, दियो, चमक भजन दियो, चमक भजन करैत दियो। रहै छौ। हाँ सबसे निमन पवित्र नानी तोहर घर। एहिमे कोनो गुजारा नहीं। हमर कहल करबै तनातन रहता जाय भी जाय रहता। और कोनो तकलीफ? एक बेर गुदरी बाबा के जयकार कऽ दियौ। गुजरी बाबा की जय। गुजरी बाबा की जय। है यार कोनो तकलीफ छै? तकलीफ दू कोई के और है। दाय हमरा उड़िया टूट गेलो ई वाला। बिगड़ा है? हां देख लह एकरा उंगली में की भऽ गेलै। शरीर तोरा गेल छली ककरो में? हाँ हाँ चोरवा ला तऽ गेल छलियै। केकरा में गेल छल? संजय राम में। बाप रे बाप, ओ तऽ बड़ नीक लोक छै। ई नहि केने हेतौ, नहि तऽ हमर सबटा देवता भागि जायत। तोरा नहि देखबौ काल्हि अभिया चौपाड़ि पर। तेहन आदमी के नाम लेला से सबटा देवता के भगा देतौ। है और दोसर कोनो तकलीफ? हाँ एगो तकलीफ है, 4 दिन से नहीं खाए नहीं पिए, खाली मोबाइल में व्यस्त रहे। है चौपाड़ि पर लाबऽ सेवक। भैया लबै छी, ला तऽ देखी तऽ केहो। की दिक्कत है? हां ई तऽ 3-4 दिन से खेबे नहीं करे है, कुछ खाए ला दे है तो भाग जाए है आ पूरा परेशान ना जेबे नहीं करे ठीक है। तो उड़ जाए। हमर गुदरी बाबा के कहै छियै देख ले। हां ठीक है, कनी जल्दी कह। गुदरी बाबा हाँ देखियौ हिनका की होइ छै। कहै छै नहि खाइ छै 4 दिन से, नहि पिए छै, नहि अंगना जाइ छै। पूछा तऽ दिल्ली रहे है? दिल्ली रहे है। हाँ हां दिल्ली रहे। दिल्ली रहे। दिल्ली रहे छै। हाँ हाँ तोरा छल लव के बीमारी, ई बड़का भारी है। तू गेल रह रजौली गार्डन चांदनी चौक पर, हीरोइन रहे अमिताभ बच्चन के पुतोह ऐश्वर्या राय, कुछ दिल का खाए ला खेने रहे, मत मार लेने हवा करे। आँय, केना करऽ पड़तै, की करऽ पड़तै? एकरा जे है से हुक्का मार के भगावे पड़तो मंत्र के, उर्दू में हुक्का कहने ओकर मंत्र। ई एते जल्दी नहीं है तो ला भूभूत अच्छा तो होया है शीशी में आकर। सेवक एकरा जे हौ की से ई हम कह दै छियौ। हाँ इहा में एकदम ठीक भ जेतै, बाल बच्चा पर परिवार सबके चिन्ह लगतै, गाँवों में रह लगतै। ठीक है, एकरा जे है ना से हुक्का मारऽ पड़तै। अभी ऊपर कऽ लेने छियै, हुक्का मारबै जेते है अंतर मंतर सब उड़ि जेतै, मति एकर एकदम साफ ठीक भऽ भऽ जेतै। जेतै। हाँ जल्दी कर। आ कथी के बारे में कथी भऽ गेल छलै से नहि बतौलक। एकरा जे है से नैत मारि लेने, अपन परिवार के देखऽ नहीं चाहे, अपने मोटायल जाए है कनिया सुखायल जाए है। एकर मतलब है कि खर्चा पानी देनाइ बंद केने आ सबटा अपने पेट में हुरे। देख 6 महीना में एकर कनिया मोटा जेतै, ई दुबरा जेतै। हमर एकदम जे है बच्चन है, तू जल्दी लगाबऽ एकर ठीक कऽ दै छियै हम। पेट पोसा है ई, एकरा मंत्र मारि देने है, एकर मति के ठीक कऽ दै छियै। है तो हमरा नाम के जयकारा लगाव है ना एक बार प्रेम से कहा गुदरी दाई के। जय हो। विष्णु के आगमन कर न ओहिमे लगावल। ले दियो, हो हुआ दियो, भजन हुआ दियो। आय ठीक भऽ गेल। पूछा आब केहन कर दे। देखा पूछियो तो केहन मन हो यार, ठीक है कि नहीं? केहन है चाचा यौ? ठीक है। मन ठीक भऽ गेल। गाँव घर निमन लगैया। आब कतौ ने कुछो करऽ पड़तै, जय विजय रहतै। दक्षिणा में की हेतै खेतै? दक्षिणा में हिनका छूट है, दिल्ली से एले, अगिला साल एतै कमा के तऽ लऽ लेबै। ओहे दक्षिणा के आगा कार्यक्रम बढ़तै। ब्याज जोड़ि के। हाँ, मती एहि बाजी जे हिनकर किस्मत साथ नहि देलखिन, आब कमेतै तऽ लऽ लेबै। ठीक है, जाओ, अहाँ जाओ, घर जाओ। है तऽ आब पूजा। एक कोई और बचले। आब के छै? एक कोई है। जल्दी बजाब। पेट आब में ओकरा हमरा दिन जाइके राति टाइम दर्द बा। करैत रहे। जल्दी लाब एकरा। की दिक्कत हो? यौ, एकरा से तऽ हम दिन राति परेशान छियै। की बात है से? देखऽ तू यहाँ की भेलै। एकरा तऽ बुझाइया पेट में दर्द करे है। हँ। है, देखबै छियै बाबा से। देखियौ तऽ एकरा की होय। दर्द करे है? है बच्चा, ई अछत ले खेबही, ठीक भऽ जेतौ। या सर, हमर ई अच्छा से ठीक होय वाला, पार्ले बिस्कुट से ठीक होय वाला। सबटा देवता भगा देलकै। हाँ? सब देवता भागि गेलो हमर। एगो पार्ले जी पर सब देवते भागि गेलै। एकर कोन दर्द छलो? कहलकै पाले देवता, तऽ आब हमरा अछूत भऽ गेलो। आब हमरा बुते ई सब नहि हेतौ कयल, हमर शक्तिहीन भऽ गेलो। ककरा लऽ कऽ अयलै? जे पेशेंट आयल है से एकरा घुरा दिया है। हमर शक्तिए छीन लेलकौ ई सब दिन के लिए। नहि तऽ सुधारियौ ओकरा, सुधारियौ। आब जे करतौ से इएह करतौ, एकरा झुकाबऽ पड़तौ। केना झुकते? पुष्पा, पुष्पराज झुकेगा नहीं साला। ले कर ले घोटाला। आब देखियौ सब्सक्राइबर बाबू सब, देवता के एक एगो पार्ले जी पर भगा देलकै। एक रति के छौड़ा सबटा देवता के हटा देलकै। अपने सबके अगर हमर वीडियो, हमरा सबके वीडियो कनियो नीक लागल हुए तऽ हमर सी के सी जी चैनल के सब्सक्राइब जरूर करबै। लाइको करबै। बिसरबै ना।